नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम नेपाल के बहुत ही फेमस बहुत ही लोकप्रिय रेसिपी गुंद्रुक के सब्जी के रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। एहि गुंद्रुक के मिथिला अंचल में सिमको के नाम से सेहो जानल जाइ छै। ई विभिन्न साग सबसँ बनै छै, जेना राई साग, मुरई साग, तोरी साग। एतऽ हम राई साग के गुंद्रुक के सब्जी बनाबऽ जा रहल छी आलू मिक्स कऽ कऽ। चलू तऽ बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। ई सब्जी बनाबऽके लेल एहिठाम हम लऽ लेने छी आलूके बॉयल कऽ कऽ, साथे गुंद्रुक, आब दूटा मीडियम साइजके प्याजके मेहीसँ काटि लेने छी आ दूटा टमाटर। ई गुंद्रुक के चटनियो बहुत टेस्टी होइ छै। एहिके लेल एहिके पहिले गरम पानिमे कनिक देर फुलाबऽ पड़ै छै। एतऽ हम सब्जी बना लेब, ताहि दुआरे एहिके हम नहि फुलेलहुँ हँ पानिमे। सबसँ पहिले तऽ आलू फोड़ि लै छी एतऽ हम छोट छोट टुकड़ामे। एहिठाम हम गैस पर चढ़ा देलियै लोहिया गरम होबऽके लेल। लोहिया कनि गरम भऽ गेलाके बाद एहिमे राखि लेलहुँ हँ 2 चम्मच के लगभग सरसों के तेल। आब एहिमे हम ई सिमको राखि कऽ एहिके भूजि लै छी। एहिके हल्का कलर चेंज होबऽ तक भूजब 3 से 4 मिनट तक। गुंद्रुक के भूजैत एतऽ 3 से 4 मिनट के आसपास भऽ गेल छै। देख सकै छी एकर हल्का कलर चेंज भऽ गेल छै। एहिमे से बहुत नीक सेंट आबि रहल छै। एहिमे से हल्का धुआं आबऽ लगै छै भुजा जाइ छै तऽ। एहिके हम निकालि लेलहुँ हँ एकटा प्लेटमे। आब एही लोहियामे हम 3 चम्मच के लगभग आरो सरसों के तेल राखि लै छी। तेल नीकसँ गरम भेलाके बाद एहिमे राखि लेलियै तेजपात, सूखल मिरचाइ, साथे आधा चम्मच जीर। ई सब कनिक लाल भऽ गेलाके बाद एहिमे हम राखि लै छी प्याज। प्याज एतऽ हम 2टा कनि नमहर साइजके लेने छलहुँ हँ। प्याज के एतऽ 2 से 3 मिनट के लेल हम भूजि लेलहुँ हँ। देख सकै छी एकर कलर चेंज भऽ चुकल छै। ई आधा भुजा गेलैए। ताहिके बाद एहिमे राखि लै छी हम टमाटर। टमाटरो हम एतऽ 2टा लेने छलियै। साथे 1 चम्मच लहसुन के पेस्ट आ 1.5 चम्मच राखि लै छी हम नून। नून एतऽ स्वाद अनुसार कम आ बेसी राखि सकै छी। एना कऽ कऽ टमाटर भुजिते काल नून रखबै तऽ बहुत नीक जकाँसँ गलि जाइ छै आ सब्जियो बहुत टेस्टी बनै छै ई गलल टमाटरसँ। आब एहि सबके हम झाँपि कऽ 4 से 5 मिनट के लेल भूजि लेब। देख सकै छी एतऽ टमाटर नीक जकाँसँ गलि चुकल छै आ प्याजो नीकसँ गलि गेल छै। एना कऽ कऽ ग्रेवी बहुत टेस्टी बनै छै। आब हम राखि लै छी एहिमे उसनल वाला आलू। आलू के चलबिते एतऽ 3 से 4 मिनट के लेल भूजि लेब। आलू के 3 से 4 मिनट तक भुजला के बाद एहिमे हम राखि लै छी मसाला सब। 1 चम्मच हल्दी पाउडर, 1.5 चम्मच जीरा धनिया मिक्स कयल वाला पाउडर, साथे 1 चम्मच मिर्ची पाउडर। कनिक हम राखि लेलहुँ हँ पानि, जाहिसँ कि मसाला नीक जकाँसँ भुजाइ, जरै नहि। आब एहिके हम लो फ्लेम पर 10 मिनट के लेल भूजि लेब ई मसाला सब, जाहिसँ कि नीक जकाँसँ भुजा जाय, एहिमे कनिको कच्चापन नहि रहै। एहिठाम हम ई आलू के साथ में मसाला सबके 10 से 12 मिनट के लगभग भूजि लेलहुँ हँ। देख सकै छी नीक जकाँसँ भुजा चुकल छै। एहिमे तेल सब सेपरेट होबऽ लागल छै। नीक जकाँसँ भुजा गेलाके बाद लोहियामे सटै नहि छै, अपने लोहियासँ अलग होबऽ लगै छै ई आलू सब। कनिक पानि राखि कऽ पहिले एहि सबके मिक्स कऽ लै छी, ताहिके बाद आरो पानि हम एहिमे ऐड कऽ लेब। रस एतऽ अहाँ अपन आवश्यकता अनुसार जते राखऽ चाहै छी ओते पानि ऐड करब। एतऽ हम आधा लीटर के आसपास रखलहुँ हँ पानि। आब एहिके ऊपरसँ हम राखि लै छी जे ई भूजि कऽ रखने छलहुँ हँ गुंद्रुक से। ताहिके बाद एहिके झाँपि कऽ हम 10 मिनट के लेल हाई फ्लेम पर नीक जकाँसँ बरकऽ देब। तरकारी के बरकैते तऽ 10 मिनट भऽ चुकल छै। आब हम गैस ऑफ कऽ देलहुँ हँ। सबसँ लास्टमे एहिके ऊपरसँ राखि लै छी किछु धनिया के पात। आब ई गरम गरम गुंद्रुक आलू के सब्जी निकालि लेली हम एकटा बाटी में। देख सकै छी सब्जी देखते कते टेस्टी लागि रहल छै। ई खाहू में गजब के टेस्टी होइ छै। एहिके ऊपरसँ हम 1 चम्मच राखि लेलहुँ हँ देसी घी। घी राखि कऽ एकर स्वाद आओर दुगना भऽ जाइ छै। भात के साथ में एहिके हम सर्व केलहुँ हँ। ई गुंद्रुक के तरकारी और भात बहुत टेस्टी होइ छै। एक बेर जरूर ट्राई करब ई रेसिपी। एहिठाम ई गुंद्रुक के सब्जी और भात खाय के लेल रेडी भऽ चुकल छै। देख सकै छी देखते कते टेस्टी लागि रहल छै। खाहू में ओतबे टेस्टी होइ छै। टेस्टी होबऽ के साथ साथ ई हेल्दियो बहुत होइ छै। ई सिमको के चटनियो बहुत टेस्टी बनै छै टमाटर के साथ में। ओहू पर रेसिपी देखऽ चाहै छी तऽ हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। एहि वीडियो में कोनो किसिम के कन्फ्यूजन रहल हैत, चाहे कोनो सलाह सुझाव देबऽ चाहै छी, सेहो हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। यदि ई रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियो के लाइक करब आ चैनल पर नया छी तऽ चैनल के सेहो सब्सक्राइब कऽ लेब, साथे अपन साथी सबमे सेहो ई रेसिपी के शेयर करब। चलू तऽ आब हम फेरसँ भेटै छी कोनो दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ। ई वीडियो लास्ट तक देख कऽ साथ देबऽके लेल सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद।